नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी। हम छी बौआ नजर देखी आजुक दिन भर के टटका छोट पैघ खबर पर। तऽ फटाफट अंदाज में शुरू करै छी संवाद पच्चीसी। 24 अप्रैल का पटना एयरपोर्ट का नवका टर्मिनल के उद्घाटन कार्यक्रम में पीएम मोदी एता। 18 दिन के अंदर सीएम सँ लऽ कऽ संसद तक कऽ चुकल छथि निरीक्षण। लालू प्रसाद यादव के अचानक तबियत बिगड़ल, राबड़ी देवी के साथ दिल्ली के लेल रवाना, एम्स में होयत इलाज। बिहार में कन्हैया कुमार के यात्रा में शामिल हेता राहुल गांधी। 7 अप्रैल का बेगूसराय जेता, पलायन रोको नौकरी दो यात्रा में हिस्सा लेता। बक्सर में प्रसिद्ध कथावाचक देवकी नंदन ठाकुर के कथा बक्सर के आईआईटी मैदान में 115 अप्रैल तक चलत। कार्यक्रम में भूमि पूजन के साथ तैयारी शुरू। ट्रक के बीच टक्कर, एकटा चालक के मौत। वैशाली में महात्मा गांधी सेतु पर भेल हादसा, घंटों तक जाम में फंसल रहल वाहन। बिहार में ब्लड फ्लू के खतरा, 2 रात में 300 से ज्यादा मुर्गी के मौत, पशुपालन विभाग जांच के लिए लेलक सैंपल। मां जगदम्बा हॉल्ट पर दूटा ट्रेन के मिलल ठहराव। दरभंगा और हर नगर के मध्य चले वाला डेमू पैसेंजर ट्रेन 1 मई तक रुकत। चैती नवरात्रा में लोग के होयत सुविधा। छठ के दोसर दिन व्रती सब केलथि खरना पूजा, गुड़ के खीर और रोटी के प्रसाद केलथि ग्रहण। कृतिका रोहिणी नक्षत्र के रहल संयोग। नवरात्रा के चारिम दिन विभिन्न पूजा पंडाल में मां भगवती के पांचम स्वरूप में मां स्कंद माता के पूजा अर्चना कयल गेल। औरंगाबाद के दाऊनगर में नहर के पुल टूटल, 200 परिवार के मुख्यालय से टूटल संपर्क, स्कूल के बच्चा के 5 किलोमीटर अतिरिक्त चलय पड़त। सौ तेज हवा बढ़ेलक किसान के चिंता। मोतिहारी में गेहूं, मक्का समेत 4टा फसल खतरा में, मौसम विभाग देलक चेतावनी। के जून सत्रक परीक्षा 2025 बिना विलंब शुल्क के ऑनलाइन परीक्षा फॉर्म 20 अप्रैल तक कयल जा सकैत अछि जमा। बिहार में कांग्रेस मंगल दिन देर राति 40टा जिलाध्यक्ष के सूची जारी केलक, जाहिमे 21टा नया चेहरा। समस्तीपुर में रेल चक्का जाम करे के देलक धमकी। रेलवे विकास और विस्तार मंच डीआरएम कार्यालय के सामने केलक प्रदर्शन, रेलवे गुमती पर पुल निर्माण के मांग। रामनवमी पर्व पर प्रशासन अलर्ट, डीजे पर पूर्ण प्रतिबंधी। सहरसा में डीएम एसपी केलथि शांति समिति के बैठक, तय रूट पर ही निकला जुलूस। दरभंगा में रेप केस में फसल 3टा आरोपी अफसर सस्पेंड, पीड़ित मांगलक 50 लाख के मुआवजा, भाई कहलक जे केस के लेल जमीन तक बेचल पड़ल। दरभंगा में महिला संवाद 17 अप्रैल से 75 दिन तक चलल। कार्यक्रम में ग्रामीण क्षेत्र में महिला से जुड़ल योजना, कार्य और बदलाव पर होयत चर्च। साहित्य के शीर्ष पुरुष पंडित चंद्रनाथ मिश्र अमर के पुण्यतिथि पर मंगल दिन विद्यापति सेवा संस्था हुनका श्रद्धांजलि देलक। दरभंगा में 20 बरख से खरका बसंत गांव में महावीर झंडा महोत्सव मंगल दिन शांति वातावरण में संपन्न भेल। सुपौल में यात्री से भरल बस पलटल, 8टा यात्री घायल। सुपौल में सिलीगुड़ी से मोतिहारी जा रहल बस हाईवे से 10 फुट नीचा जाकर गिरल, ओवरटेक के दौरान हादसा। में पीएम नरेंद्र मोदी 24 अप्रैल को औता, के तैयारी जोर पर अछि। भैरव स्थान थाना क्षेत्र में 100 एकड़ जमीन पर बनत पीएम के संभावित सभा स्थल। पाटलिपुर झंझारपुर ट्रेन के लोकहा तक विस्तार, यात्री के मिलल सुविधा, लंबा समय से इलाका के लोग कर रहल छल मांग।